खोलै छी कि नहि खोलै छी? नहि खोलब। करै छी अहाँके बाबूजी के फोन। जेकरा फोन करे के कर, लेकिन हम नहि खोलब। तब पता चलत ने, बुझायत आबि के मारत तब पता चलत अहाँके डाँटत तब। करू। हेलो हेलो बाबूजी, गोर लागै छी। आहा नमान, निके रहू, बढ़िया छी। की बढ़िया रहब, अहाँके बेटी बे तते भाई के तबाह करैया से नहि के 3 दिन से रगड़ करैया, नहि खाना खाइया नहि किछो। यो की भऽ जाइया अहाँ दुनू प्राणी के? हाँ की होइया से हम बुझै छियै कि हमरा पेरैया, अपनो टेंशन लै छै, हमरो टेंशन दैया। अरे तैयो की बात भेल नमान? झगड़ा झाटी फेर भऽ गेल? हँ खूब भऽ गेल हँ, जल्दी आउ। ठीक छै लेमान, तऽ राखू फोन, हम आबि रहल छी। ठीक छै, राखै छी। केहन लहंगरा घर में हम अपना बेटी के विवाह कऽ देलहुँ से नहि जाय। आँय बुझक तऽ 5 दिन पर झगड़ा झाँटी कऽ लैया आ हमरा फोन कऽ के बजा लैया, हमरा फोन कऽ के बजा लैया। बुझा बेरी बेरी झगड़ा झाँटी ई सब करत तऽ बेरी बेरी हम दौड़ दौड़ जायब बेटी दरवाजा पर। आँय की करबै, आखिर में हमर बेटी यऽ, छोड़लो नहि जाइया, छोड़लो नहि जाइया। जा रहल छियै बेटी दरवाजा पर। अरे समझेबै बुझेबै, मानलै तऽ ठीक छै आ नहि मानतै तऽ अपना बेटी के ले आब आ लेने लेने अपना गाँव लऽ के चलि जायब आ ओतऽ जाकऽ गाय खरीदबै आ कहबै गाये पोस, गाये पोस। अरे की करबै, गोबरे ठोकबै, ठोक गोबर। ये हम आखिरी बेर कहि रहल छी, खा लिअ। हमरो बस जवाब इएह रहत, हम नहि खायब तऽ नहि खायब, बिना माछ मांस के हम खा नहि सकै छी। नहि खा सकै छियै? बिल्कुल नहि। ई जिद बान्हि देलियै? हमर जिद है तऽ जिद है, जब तक माछ मांस नहि खेबै तऽ हम पानि तक नहि पीबै, तऽ खाय के बहुत दूर के बात छै। दाय बुझा लेमान। हँ गे गोर दाय। लागै छी बाबूजी। आ नीके रहू, नीके रहू। अरे आखिर बात की भेलै, किया अहाँ सब हमरा फोन कऽ के बजेलहुँ? गोर लगै छै बाबू। नीके रह। तू किया आयल राति कहो? गे नमहाने एकाएक फोन केलकौ, की भऽ जाओ नमहनमा के से नहि जाय। बीमारी होइ छै हिनका, बैठो बैठो। हमरा पहिले। बीमारी होइ छै? नहि हमरा। तू बीमारी के उपटन करै छी, 2-3 दिन से नहि खाइ छी से। हम उपटन करै तऽ छियै? ककरा कमजोरी हम है? उपटन करै छियै? हाँ की कहलियै नमहान? 2-3 दिन से नहि खाइए। हो गे? हाँ। गे किया गे, की बात भऽ जा हो तोरा सबके से खेनाइ पिनाइ त्यागि दै छी? आँय अरे बाबू तोहे कनि कह तऽ, हम इंसान छी कि जानवर छियै? गे बात आखिर की भेलै बुझबै कह ने, हम तब। इंसान छी कि जानवर छियै? गे इंसान छै, तोरा के कहलको जानवर छै? इंसान में जानवर में कुछ फर्क है कि नहीं है? ई सब दिन हमरा तरकारी रोटी साग भात दैत रहे खाय ला, आ सब दिन इएह खा खा के हम रहै छी। हमरा मन नहि माछ मांस जो कहियो खाय के मन करे तऽ नहि देह लाइब के हमरा बाबू हो, नहि देह लाइब के। आइ बेर हम ठानि लेने छियै, जब तक माछ मांस नहि खेबै तब तक हम पानि तक नहि पीबै, तऽ अनके तऽ दूर के बात छै। बस कर देखियौ बाबूजी, बाबूजी की बाजै छी। बस कर, सबटा बात बुझि गेलियौ, हम समझ गेलियौ। आब लेभनमा के समझाबै छी। है अहाँ लोक छी कि जानवर छी? मनुख मानव कि नहि बनब कहियो? हाय के छियै यौ, के छियै? मनुख छियै। यौ हो मनुखे छै, ओहो मनुखे, कोनो जानवर नहि छै से घास भूसा दऽ दियौ ओकरा खाइ लए। सब्जी रोटी छै तऽ घास भूसा छै बस। कि एहिमे जते विटामिन छै तबे कोनो मे नहि होइ छै। बस फेर बाजब अहाँ, बाजब यौ। 2-4 लाठी लगा ने दा, लगा दा। बाजू नहि हमरा सामने मे अहाँ। की बाबूजी बाजै छियै? आइयो एक रति माछ छै जे हमर बेटी मांगि लेलक, कोन बड़का बात मांगि लेलक, कोन बड़का चीज मांगि लेलक? किया नहि देलियै आनि के? पाइ नहि चले। पर पाइ नहि चलै बात करैया, ऋणिया महाजन कमी है गाँव घर में ओने तो हमरा एहन नहि यऽ शौक सब कर्जा लऽ के गाँव। पर फेर बाजब अहाँ, एक लबज नहि बाजि सकै छी अहाँ, नहि तऽ लाठी लऽ के हुराइस देब। तऽ दियौ ने बाबूजी पाइ तऽ याद। पर चल जाओ मुस्तफा दोकान से जाओ, माछ अखन के अखन आनि दियौ हमरा बेटी के। जे बेचारी कहल गेलै देखियौ तऽ, आइयो एहने आनने छलियै बियाह कऽ के, एहने आनने छलियै शरीर। आब नहि खाइ छै 2-3 लोक, हम की करी? 4 चोख छल हमर बेटी, चतरल एकदम। आ आ से देखियो सीख के हरनाट भऽ गेलै। तऽ एहिसँ हिनका कोनो मतलब नहि छै, कोनो मतलब नहि छै ताहिसँ। जाओ ककरो से रिनिया महाजन लऽ कऽ आ मुस्तफा दोकान में माछ हेतै, ओहि माछ के खरीद के ले लिअ। जाओ जाओ ओतऽ से। दाइ की कहै छ तू हमरा? की तू कहै छ? किया रुसि रहै छ? छोट छोट बात ले तू किया रुसि रहै छ? छोट मोट बात है। हाँ तू कहो तऽ छोट मोट बात है हिया। आइ हो एक दिन बर्दाश्त के लिए में लेमानमा के जे डांटलियै तो तू बुरा नहीं मानी है, बुरा नहीं मानी है। किया बुरा मानबे हम? भने कर अरे भने कर तोरे भलाई के लिए कहलियै कि चाय पीना लगा दीता, चाय पीना लगा दीता ओकरा। केहन बात बाजै छै? अपना दामाद के अपने मारबे हम? हैं, ई नीक बात भेलै? लोक सब सुनते तऽ की कहतै? जमा के मारलक। आइ हो बाबू एक दिन आनि के देतै, 2 दिन आनि के देतै, कते दिन हम बर्दाश्त करबै? हम इंसाने ने छियै। अरे ई जरूरी नहीं है कि रोज रोज हमरा मीटे मांस आनि के देत। हम रोज हम रोज रोज कहाँ कहै छी? हफ्ता में कम से कम एको दिन तऽ आनि देतै। हाँ आनि के देतै नहीं दै छै, लेकिन पूंजी रहतै तब ना आनि के देतै। तऽ कमाई में घून धल पाइये छै। हिसाब से नहीं है काम, कोनो काम कमाई ला जाय ला नहीं चाहै छै, जाय ला नहीं चाहै छै। तू यहाँ कहत अपना घर रहै तऽ कते खाय पियै छलियै, कते खाय पियै छलियै, लेकिन जहिया से हमरा घर में शादी कर देला तहिया से तऽ हम बर्बाद भऽ गेलियै। दाइ तैयो घर के स्थिति के हिसाब से कोनो काम करी, बुझलियै? घर में जेहन स्थिति रहे ओहने काम करी, ओहने काम करी। अगे जतेबे टा चादर रहे लोग के ओतबे टा ओतबे पैर पसारे है। किया? चादर से बेसी पैर पसारते तऽ चादर फट से फाटि जेतै। भोगिया तऽ के नाटक तऽ करबे केलक हन। अब के ससुर जी के फोन केलिए हन तऽ ओहो भाई के नाटके करे में लागल यऽ, ओहो नाटके करे में। ससुर जी हाँ एलहुँ। हाँ माछ है ना? माछ छै। खोलू खोलू हमरा सामने में। हमरा नहीं विश्वास होइया। देखियौ खोलि के, नहि विश्वास होइया। देखियौ चुपू, अहाँ बजबे नहि करू। अहाँ तऽ इएह संस्कार देने छै ने बाबूजी? कथी संस्कार देने छी? तऽ हमरो भाई के कटपर दबा के अभिये दिए आनि के। जाके दाइ दाइ माछ सही में हो गई। सही में माछ है? हाँ। के माय के माय माछ है देलियै यार। दाइ हमरो लाबा, हमहूँ खाइए लै छी एतऽ बैठ के। बुझा बुझा गेला ना गे एगो पीस हमहूँ खा लै छी। ओते में हमरा मन नहि भरत, तोरा केना दऽ दियौ? तू जा अपना घरे खइहा, जा ना चल ना, अब हम खा लेबै। गे केहन बेटी छै हमर? हम खा लेबै अब। केहन छै? के माय के माय मछली कते नीक लगै छै। हाय तऽ हम बड प्यार से खेबै। तू जा ना अपना घरे, जाओ तऽ खइहा, ओतऽ खाना पीना नहीं बनल है। बुझा लोग के बाल बच्चा my बाप ला मरे है, आ ई तऽ अपने से गारत है, अपने से गारत। आ हमरा पेट भरबे नहीं करत, तोरा दऽ दै छियै। ठीक हो, खो तू यहाँ, खुश रह तू यहाँ। की लागै छै ने नीक खाइमे? ओहिना के जे आनि देबै तऽ हम की कहब? कुछो कहब नहि। खा ले भरि पेट। हाँ नहीं देला तऽ हम जाइ छी भूख ले। जाइ छ तऽ? हाँ तऽ जायब। ठीक है बाबू, बेसी देतै तऽ दऽ दितियै, लेकिन बेसी नहि छै, 2टा पीस छै। खा ले ने। नहीं नहीं तू यहाँ सबुर बान, सबुर बान। खा के ने जायब। ओह लेमान आब हम नहीं खायब, बेटिए के खाइ दियौ। हमर बेटिए खुश रहतै तऽ हमहूँ खुश रहब, बुझलियै? जाइ छी लेमान। गोर लागै छै। गोर लागलू हम तऽ गोर लगाइयो लैए लिअ। ई लिअ 10 गो रुपैआ। बाबू हमरा भऽ गेलै कि नहि? जाइ छी जाइ छी। 10 रुपैआ में दम तऽ तू की करबिही? बच्चा छै। चुप। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लेलियै, छोट छोट बात के खातिर देखलियै कते बड़का विस्तार भऽ गेलै। यौ विस्तार कोना नहि हेतै? अरे बियाह केलहुँ हन तऽ डाँड़ मजबूत करबे नहि केलहुँ आ बियाह कऽ लेलहुँ। बहु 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 लए बड लल लागल छै। आ बहु जब भऽ जायत तऽ ढौ सरकार देत ढौ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अहूँ सब शादी विवाह करब तऽ सबसे पहिले डाँड़ मजबूत कऽ लेब, पैसा कौड़ी से जेबीके भरिके राखब, तभिए बियाह शादी करब। आ नहि नहि रहत पाइ कौड़ी तऽ एनाहिते करत जेनाकि हमर दामादके केलकै हन हमर बेटी।